सब ठेल ठाल के चढ़ा रहल छै। बंदर जकाँ जे छै चढ़ि रहल छै। बाँस बाँस ला, ए बाँस ला, बाँस गोर में, गोर में, गोर में देखिए। विधि व्यवस्था सब पूजा केने छलहुँ मैया के। हाँ हाँ। लेकिन आइ एते कष्ट भऽ रहल है जे एगो जन्म दै छै माय, जतबे ओहिके जैसे बिछड़ला में दर्द होइ छै ओतबे आइ हमरा सबके जे मैया के हमसब विदाई कऽ रहल छी, सही बात, ओहिमे हमरा सबके तकलीफ भऽ रहल है। अखन मैया के जे विदाई भऽ रहल अछि, हमरा मन ये जे मैया जे सब दिन एहना रहिता। 10 दिन जते मेहनत केलहुँ जय बाजी माय चलैक और ई मतलब आँखि से छलकि रहल छै। चलू नहीं कोनो बात, फेर मैया एथिन और हमरा मैया सब दिन अपना सबके बीच में छथिन, धैर्य राखू। एनी भैया छथि, भैया पूरा डायरेक्शन दऽ रहल छथिन कि ट्रैक्टर कोन तरह से छै आगाँ बढ़ते, ओहिके पूरा डायरेक्ट कऽ रहल छथिन। देखियौ हमर पूरा फोकस अभी तक राम भरोस पर है, देख सकै छी इनका अभी तक जे छै मतलब हिनकर फीलिंग देख लियौ, अभी तक कानि रहल है। अंततः जे छै आइ माता के विसर्जन भऽ रहल छै। एहि ब्लॉग में छै अहाँ सब गोटे के विसर्जन देखायब। चलू वीडियो में छै आगाँ अहाँ सब गोटे के देखाबै छी आगाँ जे की की भऽ रहल छै। जय हो, जय हो जगदम्बे, जय जगदम्बे, जय जगदम्बे, जय हो, जय हो। तो देख सकै छी आप जे छै सबसे अंतिम घड़ी, अंतिम पड़ाव छै और अंतिम पड़ाव में जे छै आप माता के विसर्जन होवला छै और विसर्जन के तैयारी भऽ रहल छै। देख सकै छियै कि काल्हि के समय में जे छै सबसे पहिले फोटो सेशन स्टार्ट भऽ जाइ छै। मतलब विदाई में सबसे पहिले फोटो सेशन स्टार्ट भऽ गेल, सब फोटो लागल एक दूसरे से घिचाबऽ, कियाकि दोसर दिन में जे छै मंदिर में जे छै माता के पास में प्रवेश सबके नहि रहै छै। लेकिन विदाई के दिन में जे छै सब गोटे जब एक पहली बार घुसल तऽ सब फोटो सेशन स्टार्ट कऽ देलक। तऽ अभी जे छै वएह फोटो सेशन भऽ रहल छै और एहिके बाद में जे छै मूर्ति के जे छै ट्रैक्टर के ऊपर चढ़ायल जेतै। कतहु भी विसर्जन जे होइ छै, विसर्जन मतलब कि विदाई, और विदाई के समय में जे छै ई तऽ एकटा दुख के माहौल होइ छै। और वएह देख सकै छी सब गोटे जे छै विदाई में शामिल होबऽ के लेल सब गोटे जे छै एक एक कऽ के तैयारी कऽ रहल छथिन। और देख सकै छियै और एहि कात देखियौ एतऽ गेट है, गेट पर जे छै डेकोरेशन के लेल जे छै एतऽ लगायल गेल छलै और एतऽ जे छै एकरा हटायल जा रहल है ताकि मूर्ति जे छै एहिमे टच नहि करे, एहिमे छुए नहि, ओहिके लेल जे छै एकरा हटायल जा रहल है। एहि पूजा के लेल बहुत तत्पर छलाह, की कहबै आइ विसर्जन भऽ रहल छै तऽ केहन लागि रहल, फील केहन कऽ रहल छी से बताउ। हमसब तऽ बहुत नीकसँ और बहुत विधि व्यवस्था से पूजा केने छलहुँ मैया के। हाँ हाँ। लेकिन आइ एते कष्ट भऽ रहल है जे एगो जन्म दै छै माय, जतबे ओहिके जैसे बिछड़ला में दर्द होइ छै ओतबे आइ हमरा सबके जे मैया के हमसब विदाई कऽ रहल छी, सही बात, ओहिमे हमरा सबके तकलीफ भऽ रहल है। जे हमरा सबके ई अपेक्षा छलै जेना मैया 10 दिन छलै ओहिना हमरा सबके बीच सब दिन रहती, सब दिन रहती। 10 दिन में छै एते ज्यादा लगाव भऽ गेल छलनि सब गोटे के, सुबह शाम दीप के समय में आबऽ के सबके, मतलब युवा सब सुबह शाम राति कुछ नहीं बुझै छलै। हमेशा केना बीतलै जेकर पता नहीं चललै, बिल्कुल पता नहीं चललै। और एकटा और युवा छथि जे कि बहुत दर्द भरा भरा गीत सब गेला है, की की कहबै, केहन लागि रहल है, फील केहन भऽ रहल है से बताउ। अखन मैया के जे विदाई भऽ रहल अछि, हमरा मन ये जे मैया जे सब दिन एहना रहिता। 10 दिन जते मेहनत केलहुँ जय बाजी माय चलैक। और ये देख रहल छियै ने एकटा सच्चा दर्द छै, ई नहि छै कि कैमरा के सामने में देखाबऽ के लेल कऽ रहल छथिन, कियाकि एकटा लगाव भऽ जाइ छै। मतलब 9 दिन 10 दिन जे छै एतऽ सुबह शाम राति दिन कुछ नहि बुझै छथिन। एतऽ के जे भी युवा छथिन या जे भी लोग छथिन, युवे नहि जे भी लोग छथिन, मतलब हर समय तत्पर एतऽ रहै छथिन और हुनका सबके बीचसँ जे छै आइ मैया बिछड़ि रहल छथिन तऽ एकटा दुख तऽ होबे करै छै, तऽ वएह दुख भऽ रहल छै सब गोटेके। तऽ इएह दुख जे छै देख सकै छियै हिनका मतलब आँखिसँ छलकि रहल छै। चलू नहीं कोनो बात, फेर मैया एथिन, मैया सब दिन अपना सबके बीच में छथिन, धैर्य राखू। सब गोटे के देख लियौ, एकटा चीज छै, हम ई वीडियो जे छै एकटा कोन में बैठ के बना रहल छी, देखियौ सब गोटे के सब अपना अपना जे छै काम में लागल और सबके वएह काम छै कि मतलब कि केनाहितो जे छै मूर्ति के सही सलामत जे छै ट्रैक्टर पर राखऽ के छै और लऽ जायके छै। देखियौ आब माता के छै विसर्जन के लेल मतलब हुनका जे छै निकालल जा रहल छै और सब गोटे निकालि रहल छथिन बाहर के ओर। देखियौ पंडाल में किछु लाइट वगैरह के कारण जे छै किछु दिक्कत भऽ रहल छै, आराम आराम से जे छै माँ के प्रतिमा के निकालल जा रहल छै। जय हो। अब माँ के प्रतिमा के जे छै और ट्रैक्टर के ऊपर जे छै राखल जा रहल है। जय हो, जय हो, जय हो। आब माँ के प्रतिमा जे छै ट्रैक्टर के ऊपर जे छै विराजमान भऽ चुकल छै और एक एक कऽ जे छै हुनका सीटिंग के सही कयल जा रहल है। जो इधर जैं तैं जे छै पेड़ के कटाई सेहो भऽ रहल छै। पेड़ के कटाई मतलब पेड़ के जे डाली छै ओकरा कटाई भऽ रहल छै, जतऽ कतहु जे छै कोनो डाली जे छै मूर्ति में नहि सटै, कोनो तरह के दिक्कत नहि होय, ओहिके लेल जे छै जते भी पेड़ के एहन डाली छै पूरा रास्ता में एनाहिते काटल जेतै। प्रसादी के व्यवस्था सेहो कयल गेल छै एतऽ, एक टोपिया प्रसादी सब गोटे बांटि रहल छथिन। जय हो। यानी ग्रामीण सब जे छै जते छथिन सब निकलि निकलि कऽ बाहर आबि रहल छथिन मैया के दर्शन करऽ के लेल। तार सब सेहो बहुत जगह पर डिस्टर्ब कऽ रहल है कि नीचा नीचा तार सब छै ओकरा हटबऽ पड़ि रहल छै। देखै छियै जगह जगह पर जे छै तार के समस्या आबि रहल है कि तार जे छै बहुत नीचा नीचा भऽ गेल छै। देखियौ सब ठेल ठालि के चढ़ा रहल छै। देख लियौ बंदर जकाँ जे छै चढ़ि रहल छै डारि काटऽ के लेल, कियाकि ई वाला देखै छियै ई डाली जे छै ठेक जेतै, ई काटऽ पड़तै डाली। बांस बांस ला, ए बांस ला, बांस गोर में, गोर में, गोर में। देखियौ आराम से, आराम से, आराम से। देखियौ ए हिनका सपोर्ट कयल जा रहल है नीचा से बांस लगा कऽ। देखिए इनका बांस लगा के सपोर्ट कयल जा रहल है, चढ़ि गेलखिन ऊपर। ई एक बोरा जे छै अबीर, एक बोरा अबीर 20 रुपए किलो है, केना है 20 रुपए किलो। देखियौ ई 2 बोरा अबीर छै जे एतऽ आबि गेल छै और पूरा होली के माहौल छै और होली भऽ गेलै बुझियौ एक तरह से। देख सकै छियै पूरा होली होली भऽ गेल छै। देखियौ होली भऽ रहल है। देखियौ देखियौ एनी एनी देख लियौ होली चलि रहल है। या सर जी देखियौ सर जी बजल छला है, सर के दियौ, सर के और दियौ, और अबीर दियौ सर के। महारानी की जय हो। जी हमर पूरा फोकस अभी तक राम भरोस पर है। देख सकै छी इनका अभी तक जे छै मतलब हिनकर फीलिंग देख लियौ अभी तक कानि रहल है। दुर्गा जी के मूर्ति छै, दोसर पर जे छै और भी भगवान के मूर्ति और तेसर पर जे छै और मतलब तीनों ट्रैक्टर पर जे छै मूर्ति लोड छै और एक एक कऽ जे छै आब तीनों ट्रैक्टर बाहर मतलब कि पोखरि के तरफ जा रहल छै। एकटा चीज अभियो देख सकै छियै हिनका फेस पर ओ फीलिंग अभी तक जे अहाँ सब गौर कऽ सकै छियै जे अहाँ सब गोटे देखलियै यऽ ओहि वीडियो में। विसर्जन के लेल जे छै आब पूरा कॉन्वे जे छै निकलि रहल छै विसर्जन के लेल, तऽ ई चीज देख सकै छियै। और पीछा पूरा ग्रामीण सबके भीड़ छै पूरा। एनी भैया छथि, भैया पूरा डायरेक्शन दऽ रहल छथिन कि ट्रैक्टर कोन तरह से छै आगाँ बढ़तै, ओहिके पूरा डायरेक्ट कऽ रहल छथिन। देखियौ भैया के सेहो मेहनत छै और एनी देख सकै छियै एहि भाई साहब सबके सेहो खूब मेहनत छै एहि सबमे। एकटा चीज देखियौ पीछा देखियौ कते भीड़ छै से देख लियौ, ई भीड़ देख लियौ पीछा, लगभग पूरा गांव उमड़ि गेल छै एहि विसर्जन यात्रा में। जय हो, जय हो, जय हो। देखियौ भैया ऐसे हो होली खेल रहल छथिन। अरे रुकिए ना, लगाइए पहले पूरा मुंह लगाइए, लगाओ भैया पूरा मुंह। अरे आप भी लगाइए ना जेबा सर, लगाइए ना इनको, लगाइए ना। हाँ लगाबियो इनको। देखियो होली बनि रहल छै, विसर्जन में तो होइते छै। जते भी भगवान के मूर्ति छनि सबके जे छै एक एक कऽ कऽ जे छै आब ऊपर राखल जा रहल है। सब भगवान के मूर्ति जे छै जा रहल छै। देखियो गणेश भगवान, गणेश भगवान की जय हो, जय हो, जय हो, जय हो। अपने केहन फील भऽ रहल है कि माता रानी आइ जे छै जा रहल छथिन, विसर्जन भऽ रहल छनि, 9 दिन से जे छै सब गोटे जुड़ल छलियै भावनात्मक रूप से सेहो, और मतलब कि हर रूप से जे छै अपना सब गोटे जुड़ल छलियै, सुबह शाम दिन राति कुछ नहि बुझै छलियै अपना सब, ताहिमे छै केहन फील केहन भऽ रहल है अभी? रियल में कहू तो गोविंद जी फील एहन भऽ रहल छै जेना एगो बिदागरी के समय जे बहिन केकरो बिदागरी होइ छै, केकरो बेटी के बिदागरी होइ छै, तऽ जे समय जे ओहि समय के जे इमोशन रहै छै, हर आदमी जे सब चीज छोड़ि कऽ माता रानी के जे है सेवा में सब आदमी जे है माता रानी जे जा रहल छथिन तऽ जेना लगै छै कि कुछ निकलि रहल छै। सही बात। बाकी सब आदमी नीक लगै ई पूजा, एनाहिते ई भव्य पूजा हेतै। हाँ हाँ बिल्कुल। देखियौ महादेव आबि रहल छथि, देखियौ महादेव जी आब जे छै चढ़ि रहल छथि। यानी बानरी सेना सबके देख लियौ, जते भी कलश छै सब कलश जे छै ई बानरी सेना सब सब कलश के जे छै आब ट्रैक्टर पर लोड कर रहल छथिन। ई जे गेरुआ छलैया सब गेरुआ के जे छै जे भी ई जे छै मैया के सामने में लागल छलै सारा जे छै ट्रैक्टर के ऊपर जे छै लोड कयल जा रहल है। देखियौ अंधेरा भऽ चुकल छै और भीड़ देख सकै छी अभी। जय हो। जितने भी मसाज में आदमी रहा वो आगा आ जाओ, और बाद बाकी आदमी पीछा चल जाओ, और आदमी आगा में नहीं रहियो। मैया के मसाज में जे आदमी रहे से होता रहियो। हमार कमेटी के जते युवा कार्यकर्ता जी विशेष ध्यान दिया। मैया के विसर्जन में सीढ़ी पर सब आदमी चला था। माता शेरावाली की, माता शेरावाली की, और विसर्जन में मैया के सीढ़ी पर। पानी में जाए तो माता रानी के हाथ लगाओ, ऊपर से आगरा बाद बाकी सब पीछे रह जाओ। जैसे पानी में जाए आराम से, आराम से, बिल्कुल आराम से। देखिए धड़फड़ाएब नहीं, धड़फड़ाएब नहीं। हेलो और ध्यान दो, पहले मूर्ति के पहले नीचे में उतारो, नीचे में उतारो मूर्ति के, नीचे में पहले उतारो। आराम से, आराम से, आराम से देखिए ट्रैक्टर पर जैसे से उठेबे नहीं अहाँ सब, अहाँ सब नीचे में आबे के रखियो, नीचे वाला उठेबी, अहाँ सब उठलिए नहीं। ऊपर वाला रुक जाओ, ऊपर वाला नहीं उठा, नीचे वाला के उठवा दियो। अहाँ सब धीरे धीरे खाली आबे दियो, आबे दियो, आबे दियो, पकड़ लिया। देख सकै छी आब मूर्ति जे छै विसर्जन के लेल एतऽ तालाब पर पहुंच गेल छै, पोखरि पर पहुंच गेल छै और एतऽ जे छै आब विसर्जन होय वाला छै। देख सकै छी अंधेरा भऽ चुकल छै लेकिन आब जे छै विसर्जन भऽ रहल छै। देख सकै छी देखियो सबके मैया के साथ सेल्फी लिया के फोटो लिया के होर लागल छै और होय के या नहीं, कियाकि 9 दिन तक पूजा सब केलखिन, 9 दिन के सबके जे छै एकटा लगाव भऽ गेल छलै। और देख सकै छियै मूर्ति जे छै जा रहल छै विसर्जन के लेल। सब गोटे हाथ जोड़कर मैया से विनती करू, हे मैया हमरा सबके जे भूल चूक भेल हम अहाँके बेटा छी और हरेक माँ अपना बेटा के खोज से लऽ कऽ आ नमहर तक जे भी गलती होइ छै सब गलती के माफ करै छथिन। तहिना हमसब अहाँके बेटा छी, जे हमरा सबके भूल चूक भेल हम सब हाथ जोड़कर मैया से क्षमा प्रार्थी छी। महाराज की जय, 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 महाराज की जय। बाया साइड में बैठो। कलश ऊपर से नहीं फेंकू, नीचे कार्यकर्तागण के ऊपर से कलश नहीं फेंकू। आवश्यक सूचना, जहिना हम सब गोटे आयल छलहुँ तहिना एकदम धीरे धीरे माता रानी के स्मरण करैत हम घर चलब। तहिना हम सब गोटे शांतिपूर्वक घर चलब, एहि चीज के ध्यान में रखबै। देख सकै छियै एक साथ में जे विसर्जन खत्म भऽ चुकल छै और सब भगवान के विसर्जन भऽ चुकल छै और अहाँ सब गोटे के विसर्जन वाला ई ब्लॉग देखेली है और अगर अहाँ सब गोटे के नीक लागल तऽ वीडियो पर अपन जे भी राय है वो वीडियो पर कमेंट करू।